बीच में 62-63 में अपना सबके अंतिम संविधान संविधान सभा के निर्वाचन के गणतंत्र में स्थापना भऽ के राजधानी भेलै। अपना मधेश प्रदेश के गर्व करऽ के विषय सब गोटे के धन्यवाद। तथा जेना एकटा कहली कि मधेश प्राधिकरण के जेना प्रदेश सरकार के बात हम एकटा छोट में तऽ लंबा भऽ जेतै विषय वस्तु, हम एकटा जेना हम नगर प्रमुख भेला के बाद कंक्रीट मुद्दा पर कथी कथी तऽ कोनो भी पालिका के प्रमुख के सबसे बड़का प्रमुख दायित्व पहिले सफाई के रहै छै। हम एक दूटा विषय पर आबऽ चाहै छी, कंक्रीट विषय जेना एजेंडा लऽ कऽ की आगाँ बढ़ल। हमरा सबके बगलेमे जनकपुर एयरपोर्ट छै। एयरपोर्टमे जखन शरद दादा नागरिक उड्डयन मंत्री बनलै आ एयरपोर्ट पर जे प्रकारसँ बैठक भेलै, आइ अपना सबके जे 72 सीटेड प्लेन अबै छै आ ओ अखन 1300 मीटरके रहै छै। बहुते सुनने होइत अंतर्राष्ट्रीय एयरपोर्ट के लेल हल्ला भेलै, तकर बाद क्षेत्रीय रीजनल एयरपोर्ट के लेल हल्ला भेलै। अखन अपना सब 13 मीटर, पहिने ई 1300 मीटर में 72 सीटेड एटीआर नहि अबै छलै, पहिने मात्र जे छै से 18 सीटेड प्लेन अबै छलै। जो फ्रेंच लुटायल गेलै आ ओहि टाइममे 6-7 बीघा जगह अतिक्रमण भेलै, ओहिमे शायद हाउस तऽ नहि रहै, लेकिन ओहिसँ पहिने कनि पहिने कनि मान्य रामस्वरूप जी ओहिठाम शायद जिला सभापति रहथिन। हमसब बहुत बड़ा मेहनत कऽ कऽ भेलै, लेकिन एयरपोर्ट के हक में एकटा बात हम आई ई हाउस से एहि दुआरे कि आबऽवला समय के परिवेश में हम नजीके में आयब, लेकिन हम एकटा बात छुअ मात्र चाहै छी। हमरा सबके जनकपुर धाम राजधानी भऽ गेला के बाद हम एकटा सबसे पुरान बात हुलाकी राजमार्ग निकालऽ चाहै छी। हुलाकी राजमार्ग में जनकपुर धाम उपमहानगरपालिका के की भूमिका रहलै? प्रष्ट भूमिका रहलै कि हमसब आउटर रिंग रोड बनेबै। अंतर्गृह परिक्रमा के जे 16 मीटर के परिक्रमा छै, ई आब अंतर्गृह परिक्रमा सँ जनकपुर राजधानी धानक के स्थिति रहै छै। आउटर रिंग रोड 30 मीटर के बनेबै। एकटा एक छै 16 नंबर वार्ड के जे भेलै नगरपालिका बीचमे, जे कपिलेश्वर से लऽ कऽ उमरैया बांध से लऽ कऽ जे हमसब कल्पना केने रही, जे अखन रोडोमे परिणत भऽ रहल छै। वांतिक रोड छै और रोड के मापदंड नहि तय छै आ किछु द्वारा कुछ लोग द्वारा ओकरा आउटर रिंग रोड के नाम देल गेलै, लेकिन ओ छै। एहि दुआरे कि जनकपुर महानगरपालिका आउटर रिंग रोड तय करतै आ एकटा भवन तथा शहरी कार्यालय से हमसब सहकार्य कऽ कऽ अपना कालमे अपने के प्रारंभिक सर्वे करा चुकल छै। प्रारंभिक सर्वे करा चुला के लेल सौभाग्य से एहि जिला के केंद्र में भौतिक योजना मंत्रालय हमरा सबके प्राप्त भेलै। सर्वेक्षण प्राप्त माननीय संसद जी के नाम लेबे के लिए अपन दुनू गोटे के हाथ में जाकर बोर्ड से निर्णय कऽ कऽ 30 मीटर के आउटर रिंग रोड बनाबऽ पड़तै। एहिमे तीनू आदमी के सहकारी जरूरी छै, स्थानीय सरकार, प्रदेश सरकार और संघीय सरकार। एकरा जे छै से योजना में लाबऽ पड़लै। जेना माननीय विनोद जी अयलै हमरा सबके भौतिक योजना मंत्रालय में, तऽ एकटा 6 लेन के कॉन्सेप्ट आयल, ओकरा ओतहि बात के थपैत, लेकिन राजमार्ग तऽ अयलै देशमे 4टा 6 लेन जे जठी तक आइ पहुँचल छै। ताहि प्रकारसँ एकटा जनकपुर आउटर रिंग रोड जे सबसे बड़का बात छै कि यदि पढ़ा से या कदम चौक पर जे कपिलेश्वर तक अबै छै, यदि हमसब भमरपुरा चौक से पश्चिम ओकरा यदि पास करबै तऽ की 30 मीटर के रोड के 16 मीटर में लेबै? तऽ 30 मीटर के नदी के 16 मीटर में नहीं लेबै। आ ओहिसे अगर आउटर रिंग रोड बाईपास चक्रपथ यदि निर्माण होइ छै, ई जे अपना सबके लेल तीनू तौर के सरकार के एकटा लर्निंग छै, तऽ प्लेटफॉर्म पर राखि देबऽ चाहिए कि जनकपुर के हुलाकी राजमार्ग आ हुलाकी के महत्व की छै से हमरा से पहिने सब गोटे सीनियर साथी कहि दै छै, समय की करऽ के जरूरी नहि छै। कियाकि जते बात कहलियै दुर्गानंद झा से लऽ के आइ तक के प्रदेश सरकार से लऽ कऽ संघीय सरकार के हुलाकी के प्रति कते विभेद भेल, ई सब गोटे के बुझले छै। ताहि दुआरे ओहिमे नहि जाकऽ अखनो के प्रेजेंट सरकार में हमसब जे केंद्र में छी, जे ओ गणतांत्रिक सरकार एलै आ तकर बाद अखन प्रदेश सरकार एलै, तऽ एहि बात पर खासे काज नहि भेल यऽ। हमसब डीपीआर करऽ के लेल पैसा छुटिया के रखने छी। ई आउटर रिंग रोड से 3टा समस्या के समाधान भऽ रहल छै, जे हुलाकी पूर्व से पश्चिम हमरा क्रॉस कराबऽ के सेहो भऽ जायत, आउटर रिंग रोड जे जनकपुर के राजधानी के रूप में और औद्योगिक गतिविधि के जे प्रसारण करऽ के छै, बाजार में तो औद्योगिक गतिविधि नहीं हेतै तो ओ जाके ओहि रोड पर हेतै, से एकटा विश्वास के लेल कंक्रीट प्रस्ताव में हम आगाँ बढ़ल छी। जेना हम एयरपोर्ट के बारे में छुई, आब हम एके बेसी नहीं छुआ। इस बार के रीजनल एयरपोर्ट में मात्र 300 मीटर यदि रनवे बढ़ा देल जाए आ 22 बीघा जगह यदि अतिक्रमण हो जाए छै, जे पछुआरी काज तऽ होतै आ ओहिठाम के जमीन वाला एकोटा खेती नहि करै छै, समय बेच लेने छै आ ओ पहिले से बुझि गेल छै। ओहू के लेल जनकपुर धाम महानगरपालिका बोर्ड से पास कऽ कऽ नागरिक उड्डयन मंत्रालय में हमसब कंक्रीट दर्ता करा कऽ आ ओहिठाम से पास कराबऽ के लेल बहुत सारा प्रयास केली, से अपने हम जानकारी देबऽ चाहै छी। साथे जनकपुर धाम महानगरपालिका के अब अबै मांग के पूर्व व्यवस्थापन समिति राजधानी शहर अगर निर्माण करऽ के रूप में अपन वर्तमान में मेयर साहब नहीं छुई के नहीं बात कर, लेकिन की छै अपना सबके लगभग 50,000 घरके संख्या पर छै। 2 लाख जनसंख्या हमसब रहल करै छी। पर्यटकीय, धार्मिक पर्यटकीय नगरी के रूप में विकास करऽ के लेल एकरा बेसी नहि भऽ जाय। एहि कि धार्मिक एकटा एहन शब्द छै कि 2 दिन 3 दिन बजतै तैयो नहि निकलत। तऽ जनकपुर के कंक्रीट विकास में जेना लिलुआ के आर्थिक नगरी कहलियै, पोखरा के काल्हि पर्यटकीय ओहिठाम जे छै प्राकृतिक स्रोत के रूप में फेवाताल छै, तऽ प्राकृतिक नगरी के रूप में। लेकिन जनकपुर के शुद्ध पहचान त्रेता से, द्वापर से आइ तक धार्मिक पर्यटकीय नगरी। जे कोनो पर्यटक एतऽ एता, ओहिमे इमिग्रेशन के व्यवस्था की रहतै? हमरा बुझाइए जितेन्द्र महाशय के विषय में उद्योग वाणिज्य से बढ़िया, हम बेसी नहीं छोड़ने तो फिर लंबा हो। इमिग्रेशन के विषय में होई, जनकपुर में जे सबसे बेसी विदेश जाए वाला आदमी धनुषा जिला से एहिठाम 300 मीटर के एयरपोर्ट के द्वारा चर्चा के लिए जो एहिठाम से फ्लाइट खुजतै तऽ व्याकरण विभाग के तऽ चाही। भिठामोर भन्सार पर जे इमिग्रेशन के पैसा नहीं या हमरा सबके आंतरिक आय के जे बात हेतै, ये जते विदेशी टूरिज्म अबै छै, कोनो रिकॉर्ड हमरा सबके पास नहीं। हम सब सिर्फ एते करै छी कि विवाह पंचमी में 5 लाख हेतै आ हम फ्री में भोजन केना करेबै, फ्री में वास केना करबै, से होतै। एकर आंतरिक आय पर नगरपालिका पर की पोजिशन होइ छै, से एकर बहुत बुरा असर पड़ै छै। तथा धार्मिक पर्यटकीय नगरी के रूप में जे विकास कर कऽ सबसे आगा बढ़ल जाय, एहिसे बढ़िया जनकपुर के एहिके बाद एकर मतलब कृषि नहीं हुई, शिक्षा नहीं हुई, स्वास्थ्य नहीं हुई, पर्यटन नहीं हुई, हुलाकी नहीं हुई, से विषय नहीं हुई, सब बात के सबके एक नंबर बात अगर कोनो होतै तऽ धार्मिक पर्यटकीय नगरी के रूप में जनकपुर के जे पहचान है, ओकर आगा बढ़ाबऽ में विषय। आब एकटा हम कनि छोट मुद्दा पर अबै छी कि जनकपुर के डेवलपमेंट के जते भी बात अखन हम उठेलियै, अखन सिनेटी लाइन के छै। सब गोटे के मनियारी से लऽ के एकटा भोइर में जमीन ले रहे अपने के 10 बीघा। आब हमरा सबके जे छै से अयला के बाद फर्स्ट मीटिंग से 30 बीघा जमीन उपलब्ध कराबऽ के लेल हमसब केंद्रीय गुठी से लड़ाई कऽ के दऽ चुके, जाहिमे बसैया में 12 बीघा जमीन छै। बसैया में जे बॉर्डर पर गांव से 3 किलोमीटर पूरब, राणा कॉलेज के पूरब में जे 17 बीघा जमीन छै से और एकटा और जगह, तीन गो जगह में 17 बीघा जमीन सिलेक्टेड साइड। लेकिन ओकर सबसे बड़का समस्या अखन गुठी संस्थान के रूप में है। जनकपुर में तीन टा चीज में गुठी फर्क पाबि रहल छै। डॉक्टर सोम के हम पहिने बहुते कहि चुकल छी, हम छू मात्र देबऽ चाहै छी। अपना सबके 2033 से गुठी आयल, 46 में बहुदल आयल, 48 में प्रथम संघीय निर्वाचन भेलै, 62 के संघ के निर्वाचन भेलै। अखन 72 के संविधान से गणतांत्रिक संविधान करै छियै, लेकिन 2033 के गुठी में कोनो परिवर्तन नहि भेला के कारण जनकपुर धाम उप महानगरपालिका में 50,000 घर में मात्रे अहाँके 15 से 20 हजार घर के नक्शा पास। एकटा हमसब कंक्रीट बात लेली गुठी पर कि जे रैतान पड़लक हो, उ तऽ नेपाल सरकार के भऽ गेल, ओकर नामसारी हेतै तऽ जनकपुर महानगरपालिका सिफारिश करतै, बिजली मीटर पानी सबके सिफारिश करतै, अंश भंडार करतै, तैयो बेचतै, तैयो बैंक में रखतै। माने रैतान पड़लक के होइ छै कि जे शुल्क लऽ कऽ गुठी बेच देल गेल या ओकरा नामे रैतान कऽ देल गेल, नमरी कऽ देल गेल, तब तऽ ओ मौजा खत्म भऽ गेल। ओहि जमीन के माल को तखन गुठिए के ताहि कारणसँ आ सब गोटे के बुझल अछि कि 111 वार्ड साथे 19 नंबर कहू तैयो मतलब 90% जमीन जनकपुर धाम में गुठी के पास है। और वो गुठी के स्थापना भेलै 33 साल जे जानकी मंदिर, ज्ञान, धर्म, संस्कृति, देवालय, शिवालय के लिए जे प्रकार से गठन भऽ कऽ बात एलै, ओ अखन अभिशाप के रूप में उपज बेहतर जनकपुर क्षेत्र विकास परिषद गठन भेल, ओकर हालत आइ के दिन में बुझले अछि अपना सबके। जेना कहलियै, प्रदेश सरकार के जे प्राधिकरण गठन कयल तऽ ओहिमे कएटा रुपया एलियै। तकर बाद अखन के परिस्थिति में कोनो भी डेवलपमेंट हमरा फोहर व्यवस्थापन के लेल सेरिगेशन प्लांट कहू कि ओकरा एकटा आय के रूप में ओकरा रिसोर्स सेहो करै छै या दिशा जल हेतु जे होइ छै सीवरेज प्लांट। आ ओहू से बड़का खराब बात कही तऽ अखन जे हमसब डायरेक्ट आईडीपी के ढल नदी में मिसै छियै, ओहिसँ टोटल के टोटल फोहर पानी भऽ गेल यऽ। अभी मुंगेरिया बांध से जे खेत में पोखरि में पानी जाइ छै, ओ पानी अहाँके विशुद्ध पॉइजन के काज करै छै, उल्टे पानी चढ़ा दै छै। माने वाटर ट्रीटमेंट प्लांट कऽ कऽ मात्र ओहि पानी दूषित हो जाए, नहीं तऽ क्लाइमेट वातावरण के गंदगी के रूप में आयल। यहाँ नगर परिषद के समस्या के बात रखै छी। हम समस्या के बात एहि दुआरे रखै छी कि जाहि प्रकार से आउटर रिंग रोड भेलै, संघीय सरकार से हमसब ज्ञापन पत्र देलियै, जाहि प्रकार से शुरू से लऽ कऽ अखन गुठी तक गेलियै, अखन खेल कूद के विकास के लेल जे जमीन के आवश्यकता पड़िय, राम जानकी अंतर्राष्ट्रीय रंगशाला में हम दावा के साथ कहि रहल छी कि जै जनकपुर धाम उप महानगर पालिका है तै प्रदेश सरकार 25 लाख में 17 बीघा ओ जमीन उपलब्ध कराबऽ में सक्षम भेलै। माननीय मंत्री जी प्रमोद जायसवाल लगायत मुख्यमंत्री जी के ढो कऽ लऽ जाय वाला, सरोज बाबू के ढो कऽ लऽ जाय वाला आदमी अछि। कैला तऽ हमरा सबके जब तक आम दिन में ओ 25 लाख रुपया में भेलै समझौता, तऽ ओकर प्रतिक्रिया मिल जाए। मने कम से कम प्रदेश सरकार लग राखे पर जे छै से समझौता भऽ गेलै। तऽ अपना सबके खेलकूद के विकास के लऽ कऽ आ ओकर भी लोकके विकास के लऽ कऽ बाह्य चटपथ के बारे में होइ, हमरा सबके जते शिक्षा के क्षेत्र में, अखन कृषि के क्षेत्र में हमरा सबके अखन कनरपट्टी 17 नंबर वार्ड में ओहिठाम सेक्टर प्रोग्राम बना कऽ सिंचाई के लेल जे बात करी तऽ हमसब कंटिन्यू केना तऽ एहिठाम अखनो 1 से 11 वार्ड तक पूर्ण बिल्डर, लेकिन 12 से लऽ कऽ 16 नंबर वार्ड तक सेमी अर्बन एरिया छै और 17 से लऽ कऽ पूरा रूरल एरिया छै, अखनो ग्रामीण छै। तऽ सिंचाई पर इंडिपेंडेंट पर्यटन से जोड़ि कऽ जब तक हम विकास नहि करबै तब तक विकास संभव नहि छै। तऽ ई तीनू बात के देखैत अपना सबके आबऽवला संतति के लेल अखन एकटा अभिशाप के रूप में गुठी संस्थान के स्थापना भेल छै। हम प्रदेशो सरकार में कानून बना देबऽ के लेल संवैधानिक के धारा अनुसार हम कोनो एहन मान्य जी नहि जकरा व्यक्तिगत भेट कऽ होइ, सामूहिक रूप से होइ, सभा के भेट कऽ होइ, कानून में होइ, हर जगह कानून बना कऽ पहिले तऽ एकटा छोट पार्क बनेबै, चिल्ड्रेन पार्क, एकटा छोट वाटर सप्लाई के कोनो काम करू, एकटा विद्यालय करू, संकट मोचन माध्यमिक विद्यालय एक्सटेंशन कऽ कऽ अपने के ओहि पार 10 कट्ठा जमीन में दोसर एकटा विद्यालय, संकटे मोचन के विद्यालय, थप विद्यालय निर्माण करऽ के लेल बलाम सर से हमसब दिन राति एक कऽ के आगाँ बढ़लियै। लेकिन ओहू में एक आदमी मोही लऽ कऽ अदालत में मुद्दा कऽ कऽ गुठी संस्थान के विपक्ष में चलि गेल। माने अखन आइ के दिन में शुद्ध खाने पानी जनता ताहि पर दिन राति काज करै छी, लेकिन जखन प्लांट लगाबऽ जाइ छी अंत में तुरंतिया गाछी में बोरिंग कऽ कऽ अखन बात होइ। एकटा जमीन 7 नंबर वार्ड के बॉर्डर पर, 8 के बॉर्डर पर अखन ओवरहेड टैंक लगभग 50 लाख लीटर के बनल, जे हमसब काल्हि बोर्ड से निर्णय कऽ कऽ पास कऽ देलियै। कियाकि पानी तऽ नेसेसरी छै, खाने पानी, शुद्ध खाने पानी आदमी के भेटै। तऽ ई सम्पूर्ण बात पर अखन के परिस्थिति में जे जनकपुर के बाधक छै आ काल्हि जनकपुर के भविष्य के जे अपना नेतो देखऽ चाहै छै, ताहि बात पर एक दोसर से खाली क्रिटिसाइज नहि कऽ कऽ जब तक हमसब गुलाकी राजमार्ग में, बाईपास में, अखन मुक्त एयरपोर्ट में, औद्योगिक नगरी में, पर्यटन धार्मिक पर्यटक के नगरी के रूप में ई समग्र बात के लेल आ सबसे बड़का अंतिम कही कोनो चीज के लेल बहुते बात करै छी, कनिटा ठोक पड़ि जाइ छै तऽ ओ पूरा दूध के फाड़ि दै छै। तऽ कहीं ने कहीं हमरा बुझाइ जे ई गुठी के अभियान में चला कऽ या एहिठाम के जेना बहुदल अयला के बादो जे छै से 46 के बाद कहियो गुठी के बारे में एकर कानून बनक चाही, चाहे जनकपुर के विकास के लेल जे जगह के उपलब्धता होती कोनो प्रकार से होती या प्रदेश सरकार होती, मतलब एहिमे नहीं जेना ध्यान गेलै कि या कोनो पार्टी के घोषणा पत्र इवन कांग्रेस हुई, एमाले हुई, जसपा हुई, लोजपा है, तब लोपा हुई, चाहे नया पार्टी सब अखन एलिए अपना सबके स्वतंत्र पार्टी हुई आ चाहे सी के राव जी के पार्टी हुई, कतौ कोनो घोषणा पत्र में ई बात छूटल जकरा मिसिंग छै। अनेक वैदिक प्लेटफॉर्म पर एहि बात के करू जे अपना सबके विद्वान बौद्धिक वर्ग या जय गजेन्द्र नारायण सिंह प्रतिष्ठान में तऽ नहीं एलिए। तऽ हमर विशेष आग्रह पॉइंट नोटेड हुई, आबला दिन में हम रही चाहे कोई रही चाहे विवेक किया, लेकिन जब तक कोनो काम करऽ के लेल पहिले जरूर तऽ जमीन अगर जनकपुर धाम नगरपालिका के पास नहीं रहत तो विकास केना हेतै? तऽ ई सब बात के समन्वय कऽ कऽ आबला दिन में कंक्रीट पॉइंट में जनकपुर के धार्मिक पद के नगरी खोर व्यवस्थापन, शिक्षा, स्वास्थ्य और कृषि ई सब बात के समग्र में आगाँ बढ़ि कऽ हमसब आगाँ बढ़ी तऽ शायद बढ़िया रहतै। आबला दिन में आरो साथी सबके सुनी से हमरा सबके विचार है, लेकिन 10-15 मिनट आरो रहत आ तकर बाद केओ फेर बाजब पड़तै तऽ बाजब, तऽ आओर सेशन आगाँ चले। आ हमर बहुत शुभकामना कि गजेन्द्र नारायण सिंह प्रतिष्ठान इन व्यक्तित्व सबके बजाके एकटा कंक्रीट पॉइंट आनि कऽ काल्हि जनकपुर के जनकपुर धाम के दिशा देबऽ में, दशा देबऽ में आगाँ बढ़े। धन्यवाद मेयर साहब। ई प्रोग्राम जब शुरू के लिए जमे सबे सब भेटी तो सबे कहे अखिन का मेयर साहब याद कहीं याद। तो सबसे बेसी अपने के